जनर ये पढ़ के आवे लेली कि नहि? और तोरो के जे छै से आइ हम बजेलियो सवेरे खातिर रौदामे, हमरा बाजारो जाइके छै आ साँझके तऽ आरो बेसी बेसी होइत रहै छै ने, ताहि खातिर। ए पना सम्हार ने, भागै छै। ए केस की करना छी? डर लाग छौ कि नहि छौ? अरे अथिया अथिया, तू ई रुमाल खोल, फेर जल्दी खोल रुमाल। मुड़ी गोतै छी सबटा के दए रहल छौ एखन हम, सबटा सॉल्व करके देली तो सबके मारबो। आ रोशनवा कतऽ छै रे? रास्ते में रे। कोइ ना। आम गाछ तर में। रे छोड़ा, आम गाछ तर में की करे छै रे? पढ़ै ले नहीं एलो है? ठार रे। ठार रहे। अच्छा आबऽ दे, तोरो के लिख ले ले। कहलियौ की, आ जब तू जे जतऽ पढ़ै छी आ से कते दूर जाय पड़तै? आब रे बाप, वएह कता खेते, वएह अथी पढ़बै छै। ए चल चल, बाप रे, की कहबो बा, हम परेशान भए गेल छी। कह तऽ तोरा सबके कते तेज छी पढ़ै लए, आ ई भुसकुल बा, ई भुसकुल बा के जहिना पढ़बै लए दै छियै, अखन तक 10 टा मास्टर फेल भए गेलै। बा की कहबो, बड़ा बक लेल छै पढ़ैमे, जते भुसकुल छै। कहै छै बढ़िआँ मास्टर छै, एकरा ट्यूशन पढ़ेतियै, बुझली ने? बस तोहर मास्टर बढ़िआँ छौ ने? हँ, छै छै। जाइ ए जाइ छी ट्यूशन? हँ, चलि लेते छै। आ जौ कहली हमर मास्टर बड बढ़िआँ छै, देखै छियौ खेतमे पढ़ा रहल छौ रे। मिस्टर छी गा। हे बकलल बा, चुप। आ रौ बाप रे बाप रे, मास्टर छै, सर सर छै। छाउर छियौ। हे। ओकरे फेर कथी के पापा हमरा रोका लेलकै, लेट करा के? देलकै। के? कथी के पापा? चल चल काटी, हमरे बेटा दिए। चोरकाठी? हाँ, चल काटी। जय भगवान, के ना हमरा कहलकै एकर चोरकाठी हो। अरे हदिया हदिया। हाँ सर। कतऽ गेल रही भोर सँ? ए चरकाठी के पापा रास्ता में मिल गेल, हमरा रोका लेलकै। एहि सब के लै छै परीक्षा, तू चोरकाठी संगे जाइ छी? ए रोका हाँ? लेलकै ओकर पापा, कहलकै स्कूल ई देखा। कपार में की लगेना छी? सर, जा रहे रे, बहुत लगा। चल यहाँ बैठ, एग्जाम दे रे। जते क्वेश्चन देने रहियो सब एकरा दही आ तुरंत बना के पीठी से साइड देबो, दौड़। जी रहै छै ने ग। बकल बा जी रहै छै कि जा रहै छै जाड़ एहि मौसममे, बकलेल आदमी कहीं का। पानि पड़ैत रहै छै ने भोर के से। आ चुप, सब इज्जत तऽ हमर बेटिए लेला। बकलेल हम तऽ जवान भए गेलै पढ़ैत पढ़ैत। कहैत रहे हम सब महीना पास होइ छै, सब साल पास होइ छै। बाबूको छौड़ा तऽ एहन के ठकलक हमरा, 20-22 बरसके भए गेल। नीचे देखै छी छौड़ा सब कते ध्यानसँ पढ़ै छै सब, एको रत्ती एहन ध्यान सब देखी तऽ सबटा मुड़ी गोति गोति पढ़ि रहल छै। नमस्कार सर, अहीं छियै सर? नमस्कार, हाँ हमही छियै। आ की कहब, बड़ा विकट दुख मे छी हम। की भेल? बाप रे बाप, चारिटा पाँचटा मास्टर बदलि देलियै, ई बकललबा चरकाटी नाम छियै हमर बेटाके। जय भगवान, के ना हमरा कहलकै एकर चोरकाठी हो। ओ बाबू गो, बात नहि करू मास्टर जी, बड़ दुख से ई एकटा बेटा भेलै। कहलियै खेत तेत सब बेच कऽ एकरा पढ़ाब, आ बकलेल आँय? ये कर देतै ने मास्टर साहब हे, एकेटा कृपा करि दियौ, पढ़ा दियौ हमर बेटाके, हमरो खानदानमे एकटा पढ़ुआ बाबू रहतै। अच्छा, हम पढ़ा देबै। आ सब बकलेल भए गेलै, 4-5 कट्ठा खेत बिका गेलै पढ़बैत पढ़बैत। 16-17 टा मास्टर फेल भए गेलै एकरा पढ़बैके चक्करमे। बाबू को किताब बैठबो। बकलेल हाल बड़ लागै छै यार। और जे जे कहतो से से करबी कि नहि करबी? एकर उमेर कते भेल यौ? हमरा तऽ ओते नहि छै जानकारी, 20-22 बरस भेल हेतै। क्या पढ़ाई हो? 5 वर्ष भेल छै हमर की। हे, मास्टर सब ओना बात करतै? पढ़ना छर गो बाबू गो। हँ। छर के तऽ घरो नहि छै, आ पानि पड़तै तऽ केना के एहिमे रहतै गो? अरे पकड़ल बा, दिमाग नहि छौ? ई जाड़ा महीना कोन पानि पड़तै? रौद के कारण से सर व्यवस्था लगेने छै जेना, बुझै छी कि नहि? ओ सुनो, कहलो 20-22 बरस भेलै, ई गाना तऽ काल्हि परसू जन्मल छर कहै जाउ हमरा। आ की करबै सर, हे एकेटा छै ई जे छै ने दुलरुआ के कारण, एकर नहि बिगाड़ब कहिया जेना नहि चलै सर। की कहबै, कृपा करि कऽ एकरा पढ़ा दियै सर, बड बड एकरा कृपा। पहिने खौजली के दवाई कीन देब। आ यहाँ जे कहै छै ने सर, हाँ। भए जेतै व्यवस्था, पैसाके भाज लगबै छियै, दबाइ कीन देबै अच्छा सर। हेतै, काल्हि से एकरा आजकल रोजे में पढ़ाबै छै, 2 बजे कॉपी दए के पठा देब आ डर दए आ के। नाम लिखा कै टका दिअ पड़तै? नहि देब, हम पहिने पढ़ाबै छियै, बादेमे देब, हेतै ने? एकदम गो बाबू हेतै। गो, एहन सर कतौ कतौ आय। हे बढ़िया से पढ़ा। आय। पैसा लेतै गो बाबू। आ चोरकाटी चोरकाटी बैठ बैठ। हे सर, हे नाम में मिस्टेक नहीं करब, सर काटी लिखना, बुझलियै सर? हेतै। अरे बकलल बा, खानदान के नाम नहीं बुझैया, नीक तऽ पढ़िया, बुझली कि ना? आगा पाछा हम बात करबै। आ बकललबा जकाँ करही तऽ बस। आ पढ़िया बढ़िया, जाइ छी हेतै सर। बाबा, तो जा, हमरा पढ़ा देबऽ, टेंशन नहि ले तो। आब की नाम छौ? सर, बाबू के हमहूँ जाइ छियै। बैठ बैठ। सर। हाँ। से बाबू के लगेबै। आरो बकनेड़ा, आरो बापो को पढ़तो रे? हेतै, तोर बाप कतौ पढ़बो तो लए के आबियो, हेतौ ना? ले तोर का काल्हि से आबियो 2 बजे, बुझली? ले रोशन, तू रोशन कर ले काल्हि से। ले छुट्टी बोला दो।